त घुसे छै हाय चल निकल त रबे अपना घर में हमने घुसू गए गए हां तोन घर हां कोई दिन कमैलिया कमैलिया कै दिना तोहर रजिस्ट्री कराइला हाय कमाई न में सकै नै छै आ हुरी छै एते एते निर्लज्जा अभी नहीं कमाई छी रे पासपोर्ट वीसा एते तकर बाद में जेबे कै साल में तो कै साल में तू पासपोर्ट वीसा आय कै साल में पासपोर्ट बनेला कति साल लग गइया कोई दिन आ गेल हिया इंटरव्यू लागी फोन अभी जाय छी आय तो हम सारो में पासे नहीं होई छी ते द्वारा नहीं जाय छी ना तू पास नहीं होई छै कोनिया के लोग बरबाद हाय इंटरव्यू दिया जाय हाय तू दे ले बेगा तूहे बुझ जाय छी फेल भ जेबी आय कई सार तू हाइट के छोट छे चप्पल त कैला छोट भेल हिल पेन या हमर चप्पल पहन रे हाय निर्लज्जा अरे कोनो काम नहीं है तू विदेश नहीं जा सकबे एले कम काम है लेबर में खट केकरो जानवर में खट होटल में काम कर बर्तन में से नहीं करबे केना के कोठा में काम करू हां मेडिकल करबे रे छले से कल के रूपचन में तोरा छाती में दाग हो छाती में दाग हो हम कहै छली सिगरेट पिया हां सब दिन सिगरेट पिए छली आप छोड़ देने छी लेकिन काम करबे भिड़ा वाला तो छाती के दाग बढ़ जेते बढ़ जाओ लेकिन कमेबे नहीं तो ई देखै छी चौखट पार नहीं करिए निकल ऐसा निकल कुत्ता मर्दावा कही के लोग के मर्दावा जरा कामे धंधा नहीं करी हम लोग के बहन करू ई करू कर तब घर में दाल चाउर जुरू आ ई फरमाइश करत सिगरेट पीते त दाग नहीं होते कहा जरा चिकन भ जेते कर छाती कमाइला में सके ले हमर लखवा वाला जा तकली रुपया जे कमा के नहीं लेतै ताबे तकली घर में नहीं घुस देबे बजर खसवा के मटकी भौजी ए क्या है हम चिरुपचन हां बाजू कोन काम एना रियाम ना कथी खाना बना लेलिया हां बना लेली कैला कथी सब बनेलिया के दैया दाल भात आलू कोबी के तरकारी बनेले कैला तनी हमरो एते दिया ने एक मुट्ठी भागो जा कि हम आइए हम वही के लाई खाना बना के धऽ दै छी सब दिन आइ के अपना घर के आदमी ला बनबै छियै सब दिन अहाँ घरे खाय अबै छी कहियो काल अबै छी ना सब दिन नै आबै छी लेकिन हफ्ते पिछु आबै छी त आइ हमरा घर में हमर कनिया बीमार पड़ गेल नहीं बनेल के खाना तो कल के जाओ मोटकीए भौजी ल खा लेब कनिका मांग के तै दुआरे एलियै ये ये मोटकी भौजी जना के ठिक्का जोतने है बना बना के खाई लागी नै 500 रुपया दादा हम टेंशन नहीं करू ना कराब त जाओ ये अपना जुरबे नहीं करे हमरा दै छी 500 रुपया ओ खनाई के कैला त अन्याय वाला बात बजै छी आइ नहीं दादा एक मुट्ठी कैला दुआ के से हम कते दिन आबि के खा लेने छी एक गो टहल कर दै छी हल्ला कर छी बौआ एगो काम है त फटाफट भागि जाइ छी बाबा अहाँ के था नहीं हमरा छाती में दाग है हां दाग बढ़ जेतै अहाँ इलाज करा देबै हां त खाना में दाग छूट जाइ है बा आइ तैया खेलिए गलती कर लेली सिगरेट पी लेली गलती कर लेली त कथी आ फेर गलती करू काम क के हम फेर दाग बढ़ा लू काम करू नहीं करू से अहाँ जाना अहाँ के बहुत जाना त बुझली कि नहीं हमरा घर खाइ ला नहीं आओ जा अपन बहू के कभी दत बना के हम बुझ गेली जतने हमरा ल पैसा नहीं है ना ततने टोल के मौगी से हमरा गिरगिर अभी देखबै यार जाओ जाओ तै दिन के दिन में बहुते कहलियो हूं कि आइ दिन सुधरते काल सुधरते आ सुधरे वाला में से नहीं छी त कत कर तोरा हमर मतार छी अहाँ हमरा सुधारने छी कहाने जाओ ये से हाथ पैसा नहीं हमरा ल हाँ। तब देखा देब रूपचंद के पावर के नहीं जाओ ना हमरा कहियो पैसा नहीं होय वाला अहाँ सब के कोही आदमी के पैसा होते जाओ जाओ ओए सही बात कही सर बढ़िया चाल भागाले सार ने काम धंधा करी छी त कत से पाइ लेकिन ये टोल में नहीं रहबे सार सकते से गायरे बात सुनै छी निकली छी कतो कथी कहलिए पैसा पठेलिए से ब्याज पर लगा दू नहीं ओहन काम करै छी अपन एक ठिन जे बुढ़े वाला छलैया पैसा त कते होली आबिए हमरा गायर से जे बरू अपने मने मुगी लगा दै ही हां त नहीं कहै छलिए केना केना के हम ऊपर केलिए क्या गोर के लग गेलिए ओकर दूरा पे तब देलक हमरा ढोआ भ गेलै कान पकड़ै छी या बैंक में 2 रुपया ब्याज बढ़तै भ गेलै ओतने में हम संतुष्टि कर लेबै जखनी मन होय तखनी निकालो लै छी कि नहीं ब्याज वाला ल तगेदा करे ल जाइ छी त नहीं दै हां होते अगला महीना में पठाऊ न सस्ते कि नहीं तो सोने ल ले मौसी गोर लगे छियौ खुश रह खुश रह केना छै कथी निक रहबे गे मौसी अरे ये बात में गप कर छी हमर बहिन बेटा आयल है कथी भेलो यो कैला कान छी बेटा की भेलो जा अरे फुट फुट के कानै छै की भेलो हमर बौनी चला हां कुछ भ गेलै कनिया के भ गेलै टांग के बारिक ढीला भ गेलै बायरिंग होय हा गई मौसी ए टांग में छले बायरिंग ने होया। हां से ना काम भ गेल है। त नहीं उठे बैठे हो कन्या का हमरे भूते भ गेल लगली मोटरसाइकिल पर हॉस्पिटल आयत रिया पेट झरित रही त तैया खइस पड़ले। बीमारी में बीमारी भ गेलै। आ तोरा बुझते छी हमने देश विदेश खटे छी देह में दाग हा तो कथी कहै छै कौन न तो 50,000 रुपया दे इलाज करा देते मौगी के। दै के कथी बात है देबे करबे लेकिन 50,000 में भ जता। 50,000 से बेसी केना तोरा से मंगे तो 1 लाख से हमरा ल त 1 लाख की 2 लाख है तोरा कते में भ जतौ तू कह ना हमरा। हमरा त 1.5-2 लाख के खर्चा त 1 लाख ताले ल ले आ फेरो काम पड़तो कि ना कटी होई जा नहीं तो उ ई अथी वाला के दे वाला छले की ओही में से 10 1 लाख हो। हां त होई ए मिया तो ये ताले उहे the they मारू के नेपाली करा ले इंडिया जे भी कहां दुनु पटना उठना त ओहे काम लाग जतो ना। हम पूरा हां पूरे है नहीं काम अस्थिर से गिन न 20 लाख अस्थिर से गिन न भागलो कि ना जा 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 खा ले फोन करिए हमरा बुझली बेटा फोन के पूछी। हाँ। इंडिया में टावर नहीं काम करतो। हाँ से तो नहीं कर 1-2 महीना के बाद फोन करिए होते तू इलाज करा ले पैसा घर तू नहीं तो खबर करिए। केहन दुख पड़ गेलै कहीं न जकरे हाथ में ढोआ कोरी नहीं रहै है तकरे दुख पड़ जाय है। केहन भ गेल हमर बहिन पुत के कहनो हमर पुतहुआ के वायरिंग लाग जाओ टांग के मर्दवा के कहबे ब्याज पर लगा देली ढोआ 1-2 साल थोड़ी मर्दवा खोजते ताले हमर बहिनो पुत कमा के हमरा पैसा the देते। हे भगवान ठीक कर दिया हमर पुतहुआ के। घर में हमरा के कथि कर जब आउला बैठे न खाए अपना न रोए बैठे के न रहबै अइला हमरा घर से काम धंधा करऽ पड़त। ए कथि है कत कत देते अपना नहिरा जाइ छी कत दाও। कथि के तोरा कमी भेलौ से तू नहिरा जाइ छै? कथि के कमी एगो कमी रहत तब न गिना देबौ कमी कमी हो रे सारा धुआ गिना न हम सब कमी तोर पूरा नहीं कर देलक नहीं त सार हम एक बाप के बेटा नहीं। घर में 2 बोरा चाउर धर हां दाल धर तीमन तरकारी धर हमरा सोना चांदी से गाय दे नकली धकली पेटने छी। हां दू दू कति चार के कहलिया चार के ढोआ ले दाल के कहलिया दाल के ढोआ ले और कथि कहल कहलिया सोना चांदी सोना चांदी क्या ले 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 सोना चांदी ले और कथि लेबे साड़ी साड़ी ले बनारसी लेबे कि लोकल लेबे ले और कथि लेबे बोल। ए पीछे बात में है रुक शौक के बात के लेगे ना तोर कौन शौक पूरा नहीं हो तुसे बोल। आइए हां आरो कोनो शौक हो तो बोल। शौक के शौक है कथि शौक है के शौक है ले ले सैंडी सैंडी ले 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 आरो कोनो शौक है ये रुक नहीं ले बनारसी साड़ी लहंगा जे हो से ले आरो कथु सार के पैसा से जरा दिबे मुंह के या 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 हे या या लूट लूट ए आये कत लॉटरी उटरी लागल गई लॉटरी नहीं सर तू हमरा कहै छले पैसा कमाइला जो पैसा कमाइला जो आप दिमाग में सुन ले तू एकटा बात पैसा कमाइला हम नहीं जेबै पैसा हमरा लगी कमाइला जेतै। पैसा के सुगंध कते निक लगे ले और सुन ए भाई मैंने फिर जत्ते सुंगा को हमरा को हो ले सुन आइए सुन जब अते ढबई यहाँ छेल लाते दिन से हमरा भिखरनिया जका रखने चलिया देख यतिन नहीं हम नहियो काम करबो तैयो तोरा पैसा आबि तेरा तू 6000 के महीना वहने वहने जो पैसा हमरा लगी काम करे हे हम पैसा के लागी नहीं कुछ रहो कुछ रहो यत्ते ढौआ में त हम माला माल भ गेली कथे नहीं क लेबै। घर में जो घर में जो अपनी जो घर में जो नहिरा जाए के नाम नहीं ली है नहीं भोग के जति नहिरा यत्ते ढौआ जे रहते त नहिरा जेबै। ए हमरे ढौआ हमरे पनी लूटा जो बढ़िया से धार गा हम अबै छियै ते रुपया सार जत्ते टोल में हमरा धाक धमकी देखे ने खाए पिए के सबके 50,000 रुपया जबरदस्ती मुंह पर कर्जा मारबे। पैसा मोरदाबा के तई दिन में कहलिए से नहीं करू कमालू तब घर बनाए। ए रुपचन बा ये ये आओ ना अही के हला करै छी बहुते पैसा हबो। ये ओही से बात करै छी। सुनै छी, बोलू ना की बात, टाइम नहीं हमरा। कहले कथी? हां कनी मनी पैसा के जरूरी अथी किस्ता ती रख। हमरा खाय के उपाय न, हम कतऽ से देब अहाँके? उ बात बिसरल नहीं छी बुआ। कैला बिसरू हम? कथी बुझै छी अहाँ? हां एके माघे जार कटि जाय है, फेर माघ अबै आ फेर जार होय है। ये बौआ कथी कहै छी, टोल में कोई नहीं दे है, एगो ही द दुनो कनका सम्हार दुनो मौका है त नहीं सम्हारबै। कैला सम्हार दिनु? अहाँ बाप के कर्जा खेने छी हम? आय के अहाँ बाबा के कर्जा खेने छी हम? केकरो नहीं खैने छी। सब कैला सम्हार दू हम? त हमर कर्जा खैने छी नहीं? कथी के? कते दिन हम खिएने छी? खिएने छियै? हां त खिएने नहीं छी। कते दिन खिएने छी बोलू? कते दिन? हां कते दिन? 7 दिन। 7 दिन त खिएने हो। 7 दिन 7 7 और 7 से ना 4 6 8 1000 रुपया धरू, 1000 रुपया धरू। 700 रुपया के बिल होया हमरा पर आय, आ 300 रुपया अहाँ के नहीं मन होत त नहीं देब, टिप समझ के रखी। आय आय हम होटल खोलने छी से हमरा पैसा दै छी खाना के। आय यहाँ हमरा गू खिएने छियै, भाते दाल ने खिएने छियै। हां हां त हम आके पाई देली, ओही के टिप्स में रख लिया। बात खत्म। बौआ एगो बात कहू त कथी? अहाँ सनक आदमी ल अते जल्दी अते पैसा कतऽ से चलि आयल? भिखारी के एक्टिंग केने छलियै, 2 घंटा एक्टिंग केले चौक पर जाकर, तो ढौआ देह पर बरसा लगली ग। अहूँ के अगर कमाए के है तो ई पूरा में मुंह कान में करका पोत लिया, हाँ फाटल चीज कपड़ा पहन लिया, आ जाके पुला पर बैठ रहू, जे आज जात से यहाँ पर ढौआ बरसा। ओन काम कसिया बौआ, ए कनियो मनी दऽ दो ना ब्याज पर, हमरा काम भ जाए। ब्याज पर लेबै? हां तो ब्याज पर नहीं लगाब, हम खेती पर लगाब। खेती पर 5 रुपया खेती, 10,000 रुपया के हम देब, ताकि हम 600 के महीना लेब, आ 1 लाख देब तो 6000 के महीना लेब। आय बौआ अहाँ तो बेसी महंगा कहै छियै। है तो खेती महंगा होई ब्याज से लेब तो लेब, नहीं तो कहू हमरा हम जेब। आइए लिअ त लेब, लेकिन 50,000 लेब त कते लेबै अहाँ? 50,000 लेब त 50,000 गिन के देब। दुनू त 23,000 है। हां 23,000 धारू जी। हां लाओ ना। 23,000 भारू के भगल अहाँ के लगभग 40-45 हजार रुपया। 5,000 रुपया नेपाली हमरा और लाइफ के दऽ दै छी, आ हम अखिनते कागज बना लेब। सेवा हम कहि बनेबै। अरे भाई तो कथी बिना कागजे के दऽ देब? हां एकटा बात और सुन लिअ। कथी? 50,000 लिअ चाहे 1 लाख लिअ, 6,000 के महीना लागत। आइ आइ तो 1 लाख में 6,000 आ 50,000 में 6,000, ई जबरदस्ती वाला बात नहीं भ गेलै? जबरदस्ती वाला बात है, हमरा से लाभ तो जबरदस्ती चलत। हम पैसा टाइम पर लेब, महीना पुगत हम 6,000 रुपया लेब, आ तकर बाद हम सूद लेब। जाओ से बात याद रखो। 5,000 रुपया साल में दऽ देब घरे, हम तुरंते पठा दी छी। हम बैंक खतम। जरूरी पड़ी त गधो के बाऊ कह पड़े, मौका के फायदा उठबै छै, उठा ले एक दिन के दिन हमरो अइतै, सबके देखा देबो। ये दैया एते दिन भ गेलै, अखनी तक छोरा के कोनो अता पता नहीं है, कनिया के इलाज भेलै कि नहीं भेलै। देखै छियै एक बेर कहूँ इलाज करा के घर आयल हेतै कि, आ नहीं जेबै तऽ ओहो लए कनिया के मन में दुख लागि जेतै, से हमर मसिया साउस नहीं आयल। जाइ छियै छोड़ो लगा दै छी। ए मोरे रुपैया, ए मोरे पैसा, जब से अइला जिंदगी में तब से सेवा करे धनिया, जते देर तकते हम राख ले ए हमर पैसा। दबाऊ ना खाली पैसे कहाँ गए रे? नहीं दे लेता। सुनू एकटा बात, जवान के तेज करू, वही पर वही हिसाब करू। जवान हमर तेज है, अहाँ कहब तो हम जीव निकाल दै छी, आ वही पर लिख के अथी करब, हिसाब करब। डॉट नहीं चलते जीव पर, नहीं चलते जीव पर लिख कर राख कि दीपक भैया के देने छियै 50,000 रुपया, 5 रुपये खेती। छोटे दोसर के बात में नहीं लगना। पदमपुर मौसी ये तो गोर लागे छियै, बैठत ना बैठत, खुश रह खुश। कत सारे एना भेलियै हिनका? आएले गे मौसी गे। चलि एलियै। केना छौ बायरिंग लगला टांग के? चैने वाला लगेल ने बायरिंग? हां बायरिंग चैने वाला लगेल ने। है हमरा कथी भेल न से हमरा बायरिंग लागत ये मौसी? नहीं नहीं बौआ कहने छले बोलू पेट झरे छल त गाड़ी से ल जाय छल त एक्सीडेंट भ गेले त बायरिंग बोलू अथी भ गेल है। भग जकी ये कहिया हमरा पेट झरिया आ कहिया हमरा एक्सीडेंट भेलैया आ कहिया हमरा बायरिंग लगले टायरिंग लगले। कहि कहि न लागल छले बायरिंग। 5 लाख खर्चा भ गेलै। आये 5 लाख कथी में लगलै या? पेट झड़ी में 2 बोतल पानि चढ़ेने रही मात्र, ई 1000 खर्चा भेल रहे। 5 लाख त कर्जा लगेने छी हम। आ कहाँ जना हमरा बायरिंग लगलै, कत लागल बायरिंग? ए एहि के मतलब तू मौसी से झूठ बजले नै? आय भेलै कथी ए मौसी? पकड़ू त ढौआ यहाँ कथी भेलै? बुआ रे हम ओते नहीं बुझै छी, हमरा पैसा कोन पैसा भेल कत कहत ना हमरा खोल के। जते पैसा पर जे छम छम करे जाय छै कि नै, सब ढौआ ई मौसीए देने है, मौसीए जे तू बीमार छ कह के तोरा बायरिंग लगत कह के 5 लाख रुपया हमरा से लेलकै। अरे मर्दवा इहे बिजनेस, इहे तू हमरा को पैसा पैसा करती है करे छली, गीत गबै छली। आय नहीं से को मौसी से ठका लागी से बात ने मौसी अपना कहती ही से ऑपरेशन कैलक, पेट चिर लग, हमरा बायरिंग लागल सकला कहली रे बच्चा खसवा कुछ भला नहीं कर भ गेलै। चुप चुप विश्वास करे लायक नहीं रही। एगो बात नहीं सुनबे कथी? हमरा छाती में दाग भगाला बुझलिए, हम भिरा काम नहीं करे छी। तोरा देखलियो पैसा तो सोचलियो उहे पैसा के ब्याज लगा के हम कमाई। कोई फुट्टा अत्य सेवा तू हमरा करे मौसी के ढौआ पा आय के बदल के खंती के पैर करे छ। आय अपने कमाने में घुना घुनाती घुनाती धरे ले घुनाती द दो ढौआ ना कहिया दो दीबी कहिया? एते दिन भ गेलै मौसा दे दल तो काट देते हमरा। ये मौसी आई निर्लज्ज के बात पर विश्वास कर लेलिया, झूठा के फरवड के बात पा कान के पतिया लेलकै। कथी कहिया कनिया? कान के पतिया लेलकै। पतिया वाला बात कहै छियै हमरा बात के कथी कहलकै? अहाँ के बेटी के बोलू 4 दिन से हॉस्पिटल में भर्ना करै छै, 50,000 रुपया दियौ न। हमर my रहै the देलकै, हमरा कतौ भेल रहै नहीं, एहने एहने बहाना क क सबसे ढवा ल ली हबा, हमरे बीमार क दी, हमरे बीमार क दी हमरे। जोरे केहन निर्लज्जा भ गेल। कथी हमरा पैसा ला 5 लाख रुपया? तो हम 5 लाख रुपया खैने नहीं छी बुझलिए, पूरा खेती लगा देने छियो। आ ये चले 6 रुपया खेती हमरा गांव में ब्याज नहीं चले, 6 रुपया खेती 6000 के महीने दे ले छी। 6000 के महीना लै छी? 3000 तोरा दो, 3000 हमरा दो। 6000 के महीना जे भेलै 1 लाख के 6000 भेलो कि नै? हम 1 लाख के 6000 लै छी तो 5 लाख के कते भेलो? 30,000। तो 30,000 भेले कि नै? तो ठीके है, 5 लाख लगेने छै कि नै? तो 15,000 तू राख लिया जे खेती में लगेने छै, एक्स्ट्रा जे हेतो 15,000 तू 15,000 भेले कि नै? ये मौसी हाथ मिलवाला त मिलबै छी, आ कतो के कोनो पैसा के गड़बड़ भेल ओइ के जिम्मेवारी हम नै लेबै, एकरे से अपन जान बुझलियै? हां हां ठीके है। से कते दिन के लागी खेती में लगेने छै से अपन अथी क लिय, आ जे मूर है ने कि नै से हमरा the दिय, ब्याजो 15,000। देखी मौसी साफ साफ कह दी छी हम, हमर बहू के निक लागो नहीं लागो, हम जब तक जीबो धरती पर तब तक ई पैसा हमरा लागी काम करते, हम नहीं करबे पैसा लागी काम। ले ना तो पैसा तोरा लागी काम करतो ना। हम खाली तू अपन हाथ में मुड़िया नहीं मोरबै हम, हमरा तू दैत रहबे। बड़ चिकन काट कइले मतलब बड़ चिकन बेजतिया है कनिया, तू कइले चिंता करे छ? बात छले ने छोरा ले एको रुपया नहीं छले ने, तो हमरा से लेल के ढौआ अपन लगबे है ने, तो तू चिंता नहीं कर, नहीं बुरे ते छोरा के दिमाग ठीक है। कहे और रुपया कहां है? है यही के दलिया ले ने सुन ना कथी कहै छियो बहिन पुत, तोरा और पैसा के काम पड़तो कि नहीं? तू हमरा कहिह हम औरो पैसा देबो, लेकिन उ 5 जे लगे ना छै कि नहीं खेती में उ हमरा पहले the they, तकर बाद तोरा देबो, तकर बाद विश्वास होत हमरा बढ़िया जोका। धरी महीना वाला 15,000 धर ले, ल दो 15,000 पहले ने कम से कम बैंक वाला देतो ओते, लेकिन नुकसान देतो। हां त ले 15,000 के देबे कि नहीं? त ठीके है ले, होत टेंशन नहीं ले तू। जाय छी जाओ होत जाओ। आई है पाइनो के लागी चाहिए के लागी नहीं पूछबा त हिनका है ढौआ पर सुरता गिनै है, सीधे सुरसुराई है, त केना के पूछ दी? मौसी जो नखनी हम तोरा हम एबो तोरा घरे, हमरा घरे। हां चाय पत्ती लइए के वो चीनी चाय पत्ती सब चीज लइए के कइल हमरा नहीं जुरे हब से। आइयो आइयो तो सब घुमै फिरे पूजा कर छी कि नहीं त बजेबो। हम तो घुमते घुमते तोरा घरे चल जाय छी। कहा देना हमरा बायरिंग लागल रहे, बायरिंग तोड़ दिया तोड़ दिया। आइ दिन से हमर बीमारी के नाटक नहीं करी, तोरा पैसा कमाई के हम कमो घर चलो, हमरा ओतबे मतलब। ओए अखनी त बायरिंग तोड़ लियो, कपारो फोड़ देबो कोनो दिना से। लन हमरो होई फोड़ ई का है के या न या न फोड़ ने द छियो, हमरे पर बीमारी करके सबसे पैसा चूसी आ खाली आबी हन खेती करो तब केना टंगनी तोड़ दे छियै कर हम। छोरा कखनी पैसा तो छोड़ देली, कहूँ उल्टा सीधा बजतिए तो छोरा कहीं पैसो नहीं देती। कहुना के 5 लाख रुपया रुपचनमा से ल लै छियै आ तकर बाद जमीने कीन लेबै, बोलू उहे पैसा हमरा बढ़तै, उहे हमरा ढोआ देतै, लेकिन एकरा पर विश्वास करे लायक नहीं। कमेते हमर घर वाला आ कहाँ दुनी ढौआ के ढौआ बनबै हब तो बड बुद्धिया।